अबै छौ, देखक ने, देखक ने, ओ आबै छै। निमन हो ने? तोरा हमरा पर विश्वास नहि होइ छला? आब पूर्ण विश्वास भऽ गेल। जा, बुढ़वा सनक तऽ नहि गेलै? हे, पूछक ने। कथी नाम है? कजरी। हाय हाय, राति के वीडियो कॉल में देखबै, बता भऽ गेल है। कहै छै काका, सब्र करो, दू टा काज करो, तोरा एकर फोटो घीच कऽ दऽ दै छियौ। मोबाइल लाबऽ, मोबाइल लाबऽ। चिकन से खींचिए। हाँ। के चिकन होबै? हाँ, चिकन से खींचबै। ले, हाँ, आब सुंदर भेलै। डिबिया लऽ कऽ ताकब तैयो ने भेटत एहन पीस। दोसरे पाछू रहे दीवाना, तकै न कनिया दिस। बेचारी घरवाली, रमौल वाली, रमौल वाली के घरवाला। 420, 420, 420। रमौल वाली के घरवाला 420। कहलिए। की कहू? बड़ जल्दी तैयार भऽ रहल छी, कोनो अथी छै ने, मुकदमा नहि चलै छलै? हाँ। ओकर बुझू ततेक नजदीक आबि गेल छी जे एकटा मुकदमा संगे संगे दोहरा जीत हेतै। ए, मतलब जते अपन काज छिड़ियाएल है, सबटा समटा जायत? टोटल, अहाँ निश्चिंत रहू ने। हे, लेकिन बड पाइ ओहिमे लागि गेल, सब पाइ वापस आबि जायत ने? सबटा पाइयो वापस आबि जायत और एहि बेर नया साल में अहाँके हम बाहर घुमाबो लए लऽ चलब। अहाँ टेंशन नहि लिअ। से तऽ केनके दिन बाकी है नया साल के आब? कते दिन भऽ गेलै बाकी से? ये एक सप्ताह होतै। अच्छा, बस अहाँ तैयारी में रहू ने, नया साल में लऽ चलब बाहर हम की। कहलिया। कहू ने। सबसे पहिले मोटरसाइकिल कीनब। हाँ, दिक्कत तऽ हमरो भऽ रहल है, पहिले मोटरसाइकिल कीनऽ पड़त हमरा। अच्छा ठीक है, हम तऽ भगवान के सब दिन कहै छी, हे भगवान, हमर घर वाला के एकदम सफलता मिले, हमर जते काम छिटायल है सबटा समटा जाए। अहाँ खुश रहबै ने तऽ सबटा समटा जायत। अहाँ चलू। नीक रहब तऽ हम तऽ खुशे रहबै ने। हम नीके छी, हम चलू? ठीक छै, नीक से रहू, ठीक छै? आया सवेरे आबि जाए। हमरा आबऽ ने दिअ, अहाँ निश्चित रहू। हे भगवान, हमरा घरवला के एहने गतिमति सब दिन बनने रखिया। जाय पड़तै चचा लग, चचा हेतै रास्ता तकैत, आ नहि जायब तऽ हमरा गरफायदा भऽ जायत। अबै छै चचा, रुकऽ। ई छबरा रोहित बा आइए के टाइम देने छला, लेकिन अभी तक ले फोनो तोनो नहीं केलक। एहि छाड़ा के मन में बुझाइए किछु बेईमानी। अच्छा, देख लेबी, हमहूँ होइ छी ओकर काका ने छी हम। काका ओ। अरे शैतान! की भेल? नाम ले लेलियौ आ शैतान हाजिर भऽ गेलै। हौ। अरे, अखने चर्चा करै छलियौ। तऽ तोरा नहि बुझल छौ जे हमर उमर कतेक छै? हाँ। आँय, कहलियै है? हाँ। सब चीजसँ तैयार भऽ गेल छ? एकदम मानसिक रूप से। मानसिक नहि, मानसिक तऽ ठीके छ। हाँ। एहिमे अरे, अर्थो रूप से तैयारी छी, तन मन धन एहि सब से हम तैयारी छी। तऽ हम की कहै छलियै? हाँ, बोल ना। जे किछु जे मतलब जे अरे, खोल के फरिछा के बाज ना। कहलियै है जे किछु जे पहिले हाथमे दऽ दैतै तऽ ओकरा देखैतियै ने। लक्ष्मी नहीं जा कहै छी, लक्ष्मी नारायण। हाँ। ओ भऽ जेतै की। तऽ चलबऽ, भेंट करबियै तोरा आइ? चल ना, भेंट पहिले करो ना तब ना। तऽ तोरा लए हम रखने छियै व्यवस्था, चल। लेकिन इम्हर आम्हर कतहु नहि, एतेक शान्त जगह छै जे कियो नहि देखतऽ। से हमहूँ कहै छी, प्राइवेटे जगह पर लऽ चल। चुपचाप चल। कक्का, तू बढ़, अबै छी, एक एक मिनट, तू बढ़। होते, हम बढ़ै छी। हाँ सोना, ठीक छियै? किछु कहने रही से मोन अइ ने? हाँ, कहलहुँ हेँ जे जगहपर बतेने रही अहाँके। हाँ, रातिमे गप नहि भेल रहै अपना सबके? फेर हाँ, ओही जगहपर आउ तऽ। हम लऽ कऽ अबै छी ककाके लऽ कऽ अबै छी ठीक छै आउ लऽ आबो ने एहि दऽ आबो कहलियै हँ कक्का बैसो एतै ओकरा फोन कऽ देबै फेर लेट नहि करी अरे नहि लेट करबै बैसल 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 दुनू गोरे बैसै छी ठीक बैसल हाँ कक्का आइ तऽ तोरा भेंट करा देबो हाँ अरे वही ला परेशान छी ना हम। मतलब तोरा हम छियै तऽ तू परेशान किया अरे मोन केना ने केना भी होइए रे निश्चिंत रह ने एबे करतै अरे आँय बड़ लेट भऽ गेलै मतलब कोनो कि कोनो कथी कोनो कहूँ औगता जाइ छ तुरंत लेट देख कनि सब्र करबह ने तऽ ओ नीक हेतऽ सब्र के फल जे मीठ होइ छै बस। आ से तऽ हम बुझै छियै कतऽ रहि गेलै रे कथी भेल तू हमरा ठकै तऽ नहि छै रे धत तोरी के तोरा कका अबै छौ देख देख ने आबै छै निमन हो ने तोरा हमरा पर विश्वास नहि होइ छला आब पूर्ण विश्वास भऽ गेल आ गेली एली बैसू हे सुंदरी एहिठाम बैस हे। आ सामने मे ए एतऽ नहि हियाँ बैसू। बैसू अच्छा कोनो बात नहीं कहल तैयो कका तैयो सामने तैयो सामने ही नहीं ए, ठीक है ने खाना खैली निमन है ने ए हे एहिमे घुमू ने कहू ने केना बजेलियै ई कक्का है हमर इनके लागी कहले रही निमन ह तो रुको ने धर फर फर करै छै उनको बतिया दे ना कनी कहली है जे बात कहने छी से मोन नहि ने हैं ठीक छै अहाँ अपन चारि शुरू करू हौ कथी कान लगा के सुनै छ तू हैं जे पूछक अच्छा पूछ पूछिए पूछक ना जा बुढ़वा सनक तो नहीं गेलै हे पूछक ने कथी नाम है कजरी हाय हाय कजरी किछु होइ छ अरे छौरा अच्छा घर में के सब है हम और हमर मम्मी दुई आदमी तब तो ठीक अच्छा शादी ब्याह तो भेल है कि नहीं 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 हे बता छ तोरा माथ में सिंदूर देखाइ छ हैं? बहुत सुंदर बहुत सुंदर अखन विवाह वाला गप नहि करियौ दोसर गप कर घर में अकेले रहै छी ने मम्मी जोड़े रहै छियै अच्छा अच्छा आ मोबाइल तऽ चलबै छियै हाँ चलबै छियै देखै नहि छक हाथ में मोबाइल है व्हाट्सएप चलबै छी कि ना अच्छा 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 बहुत नीक बहुत नीक तू व्हाट्सएप ला कै लागी पूछलक कभी काल नहीं अभी नहीं अगुता किया छो अगुता नहीं ए नंबर मंगत नहीं दे अगुता नहीं अरे कहियो काल जाए नहीं से फेसबुक में आ जब कभी काल रात के वीडियो कॉल में देखबै बता भ गेला है कहै छै काका सब्र करो तू एकटा काज करो तोरा एकर फोटो घीच कऽ दऽ दै छियौ मोबाइल लाबा मोबाइल लाबा चिकन से खींचिए हाँ हाँ फेस फेस चिकन अबैत हाँ चिकन से खींच तकियो ते मार ए हाँ, ले देख एकटा आर फोटो खींच दे ने रे बता भ गेल छ हसमुख नहीं हो एकटा आर फोटो खींच दे हँसी होतै ये कन हंस के हाँ ले आब सुंदर भेल बहुत कोनो हाल नीक में हम नंबर नहीं देबै जाओ भेल राख ना हैं? जाओ रुकू ने कत्ता कथी औता लगै छी केल धैल पर पानि फेरब रुकू ने काका एकरा भेज दियै काका एकरा भेज दियै पठा देबे कनिका देर रुकती ना। लोक सब देखता तऽ की कहता बुढ़वा आदमी। अच्छा पठा दे। दोसर दिन भेट करब, ठीक छै? कहलियै जे अहाँ जाउ ओरिया कऽ जायब। Love you. रे छोरा की भेल? हमहूँ जइयौ। कथी लए? कथी लए तोहर चालि कक्का इम्हर ताकऽ ने मर दे तोरा कहै छियै कि कक्का गप्पे नहि बुझे है, घैल घैल पर पानि फेर देबऽ, गप बुझऽ के नामे नहि ले। चल आब तब हमरा जरे चल। हे कक्का बता भऽ गेल छ। नीक छलै, विश्व सुन्दरी छलौ रे, विश्व सुन्दरी। लेकिन हाँ कक्का कनेक तोरा छाती पर पत्थर राखऽ पड़तौ। अरे अइला छाती पर पत्थर? रे छाती पर तऽ सिलौटे धऽ लेबी। तऽ भेल ने, तू सिलौट धर। ओइला किला फिकिर करै छै? तू सिलौट धर ने, आ बाद बाकी मसाला सिलौट पर कोना पिसेतै से हमरा पर छोड़ि ने दे। चल अपनो सब ई गमछा रुक ने, हम झाड़ि दै छियै। बुढ़बा पर कोनो विश्वास नहि, गमछो के चुमा लेबऽ लगल। ले चलो। कहै छियै किछु बुझै नहि छै। बुढ़वा बसिया गेलै सब। अच्छा चल। हे कथी होइ छौ तोरा? निशा लागल बुझाइया। हाँ बेसी लागि गेल है तोरा। चल एहिमे कम से कम तोरा 5 लाख टाका पहिले खर्चा करऽ पड़तौ। तैला नहि कोनो बात करबाक ना? ए खुशी से। ठीक है तू घरे जा। रे ओते धन संपत्ति कैला नहीं, बात तो सही है। जे भोगबे नहीं करब तो धन संपत्ति के कोन काम? कक्का एकटा गप कहै, घरारी कते कट्ठा में होता? घरारी? हाँ 1.5 कट्ठा में, 1 कट्ठा में घर बनल है। 1.5 कट्ठा में? अरे अखनो लेबर मिस्त्री काम करै छै, जाय पड़तै जल्दी हमरा। ठीक कक्का तू जा, पैसा ला फिक्र नहीं करिए, जाइ छियै। हाँ कक्का तोरा 1.5 कट्ठा घरारी छ। रुक इहो ने हम बिलटा देलहुँ तो हमहूँ 420 ने। अहाँ चलू ने पहिले। कतऽ लऽ जाइ छियै आँखि मुनि कऽ? अहाँ बैसू पहिले। तऽ कोन बात है? बैसू, आँखि बंद केने रहू। ये दैया ये कथी लैलियै? अहाँ आँखि बंद केने रहू ने। केना देखबी आँखि बंद? अहाँ हाथ रखने रहू ओहिना। कुछो दै छियै? अहाँ हाथ राखू ने, आँखि बंदे राखब। आब आँखि खोलि कऽ देखियौ तऽ। हमरा मंगलसूत्र बना के लेलियै या? हाँ ये अहीं कहलहुँ ने सोहाग के निशानी होइ छै। ओ मुकदमा नहि लड़ै छलियै? हाँ। ओ कने सरियेलैया, ओहिमे से जे पाइ एलै तऽ सबसँ पहिने अहाँके ई मंगलसूत्र और कानमे का लऽ के एलहुँ। हाँ ओहि दिन अहाँ लऽ गेल रही गदिया गदिया। अहाँ हमरा कते मानै छी ने? अहाँ टेंशन नहि लिअ। हमही भटकि गेल रही कनी। अहाँ पूरा भटकि गेल रही, अहाँ हमरा चिन्हबे नहि करै छलहुँ। ए अहाँ लेल तऽ हमर जान हाजिर छै। केना मारऽ लगली ओहि दिना? धौ छोड़ू ओ सब गप, ओ सब गप छोड़ू, ओ सब नहि याद दिअ हमरा। अच्छा पहिर लिअ। पहिर लिअ। कहलहुँ हँ? हाँ कहू ने। 1 कप चाय नहि पियाएब? 1 कप? हाँ। आइ तऽ अहाँ जते कहू ओते पियाएब। पिया दिअ, 1 कप पिया दिअ। कहलियै? कहू ने। माइयो के तऽ लऽ गेल छी ने कानमे का? धौ छोड़ू ने कनि मुद्दा आओर सरियेतै तकरा बाद ओकरा नहि आनि देबै। अगिला बेर आनि देबै। छोड़ू ने, अनबै कि नहि अनबै, हम अहाँ लागे आनि देलहुँ ने। नहि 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 ई गलत बात। हम तोरी हाँ आनि देबै, माइयो लए आनि देबै। आनि देबै? हाँ आनि देबै। अहाँ जाउ चाय लेने आउ हमरा। लग चाय बना। हाँ चाय बना के लेने अहूँ ने बड़ लेकिन मजाक करै छी। बाप रे बाप, नहि अनतियौ हमर हालत तो खराब कऽ देतै। फोन फेर ओहि काका के फोन आबऽ लगलै। हाँ काका। रोहित बौआ भेंट नहीं करे भ?